कहियो भाई। बाध तऽ सौंसे घुमि लेलहुँ। हाँ। बड्ड मोन छटपटा रहल यऽ। जी जी। की कयल जाय? यौ मोन तऽ हमरो बड़ छटपटाइया। हाँ। मन होइया जे दूटा सुपारी जे भऽ जैतै। एम्हर कतौ नहि छै? हैया बगले मे छै, चलू ने लऽ लै छी। चलू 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 चलू। बाप रे बाप, चलू। बड्ड मोन छटपटाइया हमरो। चलू चलू भाय। हाँ भाय। एतेक चललहुँ यार, दुकान देखाइए नहि रहल यऽ। कते हदिया रहल छी एतबी देर ला। आ देखै छियै बगले मे दोकान एतै छै? हैया, हैया यौ। दोकान छै, लिअ लिअ जे लेब से। बौआ फराक दे। ई कपड़ा के दुकान नहीं छै दादा, फराक मिलत एतऽ, बीड़ी सिगरेट कुरकुरा मिले छै, ठीक ना? बौआ हमरा फराके टा चाही। ई फराक के दुकान नहीं छियै जे अहाँके एतऽ फराक मिलत। यौ भाई साहब, हिनकर कहै के बात नहीं बुझलियै। ई फराक कपड़ा नहीं मंगै छथि, गुटका पराग जे होइया न से हिनका चाही, ओ दियौन। पागल से कहियो ना जे पराग लेबै, तऽ अहाँ तऽ जे फराक लेबै, फराक लेबै, कहू कए गो लेबै? 4 गो दियौ, 4 गो। लिअ पराग। अते करिस कने लोक बजल जाइ छै, दोकानदार से कनी इज्जत से बात करै छै, ते सीख लिअ। रे बौआ, छोटी मुंह बड़ी बात है, पाई ले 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 ले।